लाइव। नमस्कार और मधुर मैथिली यूट्यूब चैनल पर हम सब फेसबुक के लाइव के बाद हम सब यूट्यूब पर में लाइव एलहुँ हैं। बहुत दिन के बाद यूट्यूब लाइव भऽ रहल छी। अहाँ सबसँ यूट्यूब पर में लाइव होय के काफी दिन बाद हमरा लगैया। हाँ, 2-3 काफी दिन महीना बाद हम भऽ सब गेल। और जेनाकि अहाँ सबके बुझल यऽ, एकटा व्यक्ति जुड़लथि यऽ, बहुत बहुत हम स्वागत छनि जुड़लहुँ। हुनकर। हम जुड़लहुँ। अहाँ जुड़लहुँ, अखन तक केओ जुड़लथि या नहि, ताहि दुआरे किछु गोटे के जुड़े के हम इंतजार कऽ रहल छी। बेसी लोक तऽ नहिए हेतथि। प्रकाश जी आबि गेला, बहुत बहुत धन्यवाद प्रकाश जी। और जेना अहाँ सबके बुझल अछि जे अखन हमसब नून रोटी के रिलीज करे के अंतिम चरण में छी। पूरा प्रयास भऽ रहल छै, अखनो बहुत ज्यादा व्यस्तता छै। Praveen Kumar, I am there, I am your brother. Book Lonawala प्रणाम। Get fact, hello sir. Traveller Maithil Amit एते कमेंट खान, अहाँके हेलो। देखाई दऽ रहल है? 24-25 टा लोग जुड़लथि यऽ, सब गोटे के बहुत बहुत प्रणाम। और अहाँ सबके जेना बुझल अछि जे अखन मधुर मैथिली पर में नून रोटी वेब सीरीज के रिलीज करे के अंतिम प्रक्रिया चलि रहल छै और ओकर प्रमोशन करबाक पूरा पूरा सब प्रयास भऽ रहल छै ऑनलाइन माध्यम से। और यह प्रमोशन करे के प्रक्रिया में हम सब क्विकली एकटा अंतिम समय में एकटा गीत जोड़े के डिसाइड भेलै और ओहिमे गीत जोड़ल गेलै। और ओ गीत के जे छै से हम सब रिकॉर्डिंग सब करा कऽ और वीडियो ई सब शूट कऽ के, एडिट कऽ कऽ मंगलवार के रिलीज कऽ रहल छी। और ओ गीत बहुत सुंदर सन, प्रेम प्रकाश कर्ण जी ओकर म्यूजिक केने छथि और लिरिक्स हम और प्रेम जी लिखने छथि और प्रिया मलिक जी के प्रसिद्ध आवाज स्वर में ओ गीत के प्रस्तुति कयल गेल छै। और प्रिया मलिक के नाम से अहाँ सब गोटे परिचित छी। मैथिली मिथिला में सेहो बहुत नीक कऽ रहल छथि, हुनकर आवाज के खूब पसंद कयल जा रहल छनि। मैथिल गायक गायिका बहुत और क्षेत्र में बहुत प्रसिद्ध छथि, लेकिन हमर सबके कनि अप्रोच और नजरिया दृष्टिकोण अलग रहैया। हमसब मैथिली गीत के बहुत अलग नजर से देखै छियै। ओकर जे क्वालिटी, ओकर जे लुक या प्रस्तुति जेहन होबक चाही, मोस्टली 95% या 99% केस में कहियौ कि ओहन नहि होइ छै। बहुत कम गिनल चुनल मैथिल, एक तऽ मैथिली में कम्पोजर्स के बहुत अभाव छै, बहुत कम छथि और ओहो में जे छै से नीक प्रस्तुति ओवरऑल ऑडियो प्लस वीडियो सब चीज से बढ़िया करे के सोच लऽ कऽ बहुत कम लोक छथि। मतलब वएह 1% में ओ कम लोक आबै छै। तऽ इएह प्रयास में हमसब ई वेब सीरीज के और मजबूत बनाबै लए और बेसी अहाँ सबके एहिसँ लगाव जुड़ै और एहिमे जे छै से उत्कंठा बढ़ै, उत्सुकता बढ़ै, ताहि दुआरे लए हमसब ई म्यूजिक वीडियो प्लान केलहुँ। और एकरा जे छै से म्यूजिक वीडियो इंडिपेंडेंटली कहि सकै छियै और वेब सीरीज के कहानी के अंत में सेहो ई जोड़ल जा रहल छै। तऽ ओ एगो पार्ट छै कहानी के और कोनो अलग से एकदम नहि लगतै। हँ, भऽ सकैए कि अंतिम समय में कनि हमसब शूट केलियै और अंतिम समय में निर्णय भेलै तऽ कनि लुक कंटिन्यूटी कैरेक्टर के या फिर किछु और हल्का फुल्का सिनेमैटिक मिस्टेक्स ओ तऽ खैर भऽ सॉन्ग सकैए। में ओतेक। आब हमसब बात करी जे मंगलवार के रिलीज भऽ रहल छै। अहाँ सब एकरा प्रमोशन करे लए अहूँ सब जोर लगबियौ, हमहूँ सब पूरा जोर लगेने छियै, कियाकि जाहि हिसाब से सेकंड ट्रेलर रिलीज भेलै ओहि हिसाब से ओकर विजिबिलिटी नहि भेलै। हमरा सेकंड ट्रेलर से बहुत बेसी उम्मीद रहै, ओना फर्स्टो ट्रेलर से रहै, लेकिन फर्स्ट ट्रेलर में किछु बनलै माहौल, 1 लाख व्यू ओकर अखनो नहि गेलै, बट फेसबुक यूट्यूब ई सब मिला कऽ 5-6 लाख व्यू भेलै ओकर। लेकिन सेकंड ट्रेलर में बेसी हम एक्साइटमेंट डालने रहियै, लेकिन ओकरा जे छै से अखनो 6-7 हजार व्यू समथिंग एनाही किछु भेल छै। आब चलू, ई डिपेंड करै छै जे आब ई गीत कतेक हमरा सबके पुश करैया, कतेक ऊपर उठाबैया, ताहि पर में बहुत किछु निर्भर करै छै। और जेना अखन 30-35 गो लोक मात्र जुड़ल छी मधुर मैथिली के, अखन 56-54 हजार सब्सक्राइबर छै। 54 हजार सब्सक्राइबर कतऽ रहै छथि हमरा से नहि पता। सरफेसो पर में कम से कम 1 हजार, 2 हजार, लेकिन आखिर उस या तऽ हमरा सबके यूट्यूब बेवकूफ बना रहल अछि या हमरा सबके किछु टेक्निकल नहि पता चलि पाबि रहल अछि कि एकटा तऽ बुझै छी जे कंसिस्टेंसी अखन नहि छै, कंटेंट आबै में बहुत समय लागि जा रहल छै या फिर, लेकिन तैयो मतलब कहाँ छथिन आदमी सब, पते नहि चलि रहल और छै। बहुत लोग जे कहै छथिन हमरा नोटिफिकेशन नहि भेटल, तऽ हम तऽ साक्षात सब्सक्राइबर छियै मधुर मैथिली के अपने घर से, हमरा तऽ तुरंत नोटिफिकेशन एलै जे मधुर मैथिली लाइव छै, तऽ और ज्वाइन कऽ सकै काल्हि छी। हमसब एकटा और टीजर 1 मिनट के सॉन्ग के देने रहियै, जाहिमे कि practicing session and recording session से पहिले जे तैयारी होइ छै, ओकर किछु विजुअल्स और किछु रॉ साउंड हमसब ओहिमे लगा के देने रहियै। ओकरो व्यूज यूट्यूब पर मे 1 हजार नहि एखन तक ढंग से नीरज भेलै। भारद्वाज कहि रहल छथि, किछु आर्थिक मदद चाही भाईजी प्रमोशन के लेल, तऽ संकोच करबाक कष्ट नहि करू, सहयोग के माध्यम साझा करू। जी नीरज भारद्वाज जी, लए तऽ चाहबे करी हमरा सबके और हम अहाँके संकोच सेहो भऽ संकोचो रहल भऽ छै, रहल है। एहन बात निश्चित नहि भऽ छै। रहल है, कियाकि ऑलरेडी ओ क्राउड फंडेड प्रोजेक्ट छै और एहि लए हमसब बहुत एम्बेरसमेंट उठेने छियै, बहुत बात सुनने छियै बहुत तरह, लेकिन सहयोगो भरपूर भेटलै लोकके। अहाँ जे सहयोग हमरा सबके कऽ सकी, से लए बहुत बहुत स्वागत प्रकाश रहतै। जी कहि रहल छथि, यूट्यूब ने मैथिल बेवकूफ बना रहल अछि अहाँके। नीरज भारद्वाज जी, अहाँके सारा डिटेल जे छै से सहयोग के माध्यम हम अहाँके साझा कऽ रहल छी। अहाँके हम एहि पर मे रिप्लाई नहि जा रहल है अहाँके। नहि, वएह तऽ दिक्कत छै, रिप्लाई नहि। अहाँके अपन कमेंट कऽ के पिन करऽ पड़त। हम अपन बैंक डिटेल्स एहि पर मे कमेंट कऽ के पिन कऽ दै छियै। बैंको डिटेल हमरा लागैए मोबाइल नंबर जे मतलब यूपीआई हँ, नंबर जे इनफ यूपीआई छै। नंबर छै, हमर यूपीआई नंबर पर मे अहाँके जे छै कियाकि से आप सब तऽ ओहि पर छथिन। I think लोक सबके शॉर्ट अपलोड करे दियौ जे करै छथि, एहिसँ रीच बढ़त। लोक सबके तऽ हमसब अलाउ केने हमसब तऽ छियै लोक सबके जे अलाउ अहाँ केने छी, लेकिन शॉर्ट्स काल्हि मे भी अपलोड हम करू। शॉर्ट्स तऽ ई म्यूजिक वीडियो जे रिलीज हेतै तऽ गीत के वीडियो हम शायद अलाउ नहि करबै हर जगह, कियाकि हमरा ई प्रीमियम चीज अरे अच्छा काल्हि लागल। काल्हि जेना अहाँ इंस्टा पर ओ बीटीएस शेयर केलियै, हम देखलियै ओतऽ हमरा ऑप्शन, इंस्टा पर ऑप्शन आबै छै सीक्वेंस के, तऽ हम सीक्वेंस कऽ कऽ देने छियै। मतलब अहाँ ओहि साथे अहाँके वीडियो चलत और लास्ट मे अहाँ किछु बाइट्स दे या कोनो फोटो देबऽ चाहै छियै, तऽ हम फोटो अपन दऽ कऽ, गाना के पोस्टर दऽ कऽ दऽ देने छियै, तऽ सेहो कऽ तऽ सकै सेहो कऽ छथिन। सकै छी। सीक्वेंस नया चीज एलै, हमरा नहि पता। अरे नीरज भैया, अहाँ संकोच नहि करू, अहाँ निसंकोच डायरेक्टली सहयोग करू प्लीज। हम अपन यूपीआई नंबर नीरज जी कमेंट में पिन कऽ देलहुँ हेँ। अहाँ ओ नंबर पर कृपया जे आर्थिक सहयोग कऽ सकियौ, तऽ हमसब प्रमोशन पर मे सेहो, एड्स पर मे खर्चा करबै निश्चित रूपसँ, कियाकि ऑब्वियसली प्रमोशन तऽ होबाके चाही, लेकिन हमरा बुझाइए जे कारगर होतै कि ग्राउंड प्रमोशन अखन अच्छा हमरा पूरा दिव्यांश दिव्यांश ठाकुर कहि रहल छथिन, अहाँ कहबै तऽ हम अपन सब परिवार जे सोशल मीडिया पर छथिन कहबै ट्रेलर पोस्ट कऽ देबै। ई निश्चित रूप से कहऽ ई के तऽ कहऽ के बात बाते नहि नहि छै। छै। हम एहिमे कहबै की है हमसब तऽ और हम हमेशा तऽ से कहिए रहल छी। एहिमे हम तऽ कहबै, कहिए रहल छी। आब कखन डे कहबै वन से कहि हम तऽ रहल डे वन से छियै। कहि रहल छी, अहाँ एकरा पोस्ट कऽ दियौ। सब परिवारे नहि, बल्कि परिवार के सब गोटे कहियौ जे 10 10 10 10 10 10 गो इम्हर से उम्हर, ई मल्टीप्लाइंग इफेक्ट से ही सक्सेस हेतै एकरा। जते मल्टी, एक आदमी 10 और ओहो आदमी, ओहो 10 आदमी, फेर 10, इएह एकर एगो प्रोसेस छै, जैसा कि जे छै से ई पूरा बैटल ग्राउंड इंडिया कहाँ पे वेब सीरीज आयत? अखन जतऽ अहाँ हमरा सबके देख रहल छी, ओतहि आयत। अरे, ये वेब सीरीज मधुर मैथिली पर ही आयत और 29 जुलाई के आयत। ई चीज जे छै से हमसब कहैत कहैत, पहिले हमर सबके क्वेश्चन हमरा सबसे पूछल जाइ छलै, अहाँ गला सब बैस गेल आब। अहाँ सब मैरिड छी की? आब ई क्वेश्चन नहि रहैया। मैरिड आब रहैया ई कहाँ? अहाँ सब कहिया पति रिलीज हैत, अहाँ सब पति कतऽ पत्नी रिलीज हैत। छी। बाप रे, बड़का फेसबुक पेज के कवर पर बड़का बड़का लेटर में लिखल छै। ओहिके बाद यूट्यूब के चैनल के कवर पर में लेटर लिखल छै जे 29 जुलाई स्ट्रीमिंग ऑन मधुर मैथिली यूट्यूब। तऽ एहि चीज लए फेर तैसे आदमी एखन तक जुड़ल छै। खैर, और एक बेर हम अपन सबके जे हमर सबके दीपक कुमार, अहाँ सब प्रोफेशनली इहे करै छी जी? जी, हमसब डे एंड हमसब नाइट फुल टाइम हमर सबके 24 इएह बाय करिते 7 छियै। इएह हमर करै सबके छियै। दोसर और कोनो प्रोफेशन नहि छै। Film making, advertisement making, content video creator making, इएह सब छै। एक बेर हमसब अपन सहयोगी और स्पॉन्सर्स के नाम उल्लेख एहिठाम करऽ चाहब, जे हमरा सबके प्रोफेशनली, मतलब ऑफिशियली एगो प्रायोजक के तौर पर मे हमरा सब साथे जुड़लथि और एकटा जे छै से सर्टेन अमाउंट टैरिफ प्लान के फॉलो करैत हमरा सबके सहयोग केलथि हन एकरा प्रोजेक्ट कंप्लीट करैमे। ताहिमे आनंदम ग्रुप ऑफ कंपनीज, जे पावर्ड बाय कऽ के आबैए, अहाँ सब शुरूमे सेकेंड ट्रेलरमे देखने हेबै, हुनकर आलोक झा जी जे छथि, ओ रियल एस्टेट के उद्यमी छथि और आसनसोल, पश्चिम बंगालसँ हुनकर काम चलै छनि। ओतऽ हाउसिंग, डुप्लेक्स सोसाइटी या फ्लैट्स जे अहाँके हुनकासँ कनेक्ट कऽ कऽ परचेज करैके। अहाँ सबके हमर सबके बहुत चैनलमे आनंदम चैनलके बहुत वीडियो पर आनंदम ग्रुपके कॉन्टैक्ट नंबर भेट जायत, ओतऽसँ अहाँ लऽ सकै छी। और काल्हि जे ऑफिशियल वीडियो रिलीज हेतै ओहोमे हुनकर कॉन्टैक्ट नंबर रहतै, बल्कि बल्कि पिछला ट्रेलर जे एलैए सेकेंड ट्रेलर ओहोमे हुनकर कॉन्टैक्ट नंबर छै। एहिके बाद हमर सबके स्पॉन्सर्समे सहयोगी छथि देवेश, देवेश झाके ड्रोन मैन्युफैक्चरिंग एंड ड्रोनसँ मेडिकल चीज असिस्टेंसी सप्लाई करैके और फर्टिलाइजर फार्मिंग करैके हिनकर सर्विसेज छनि देवेस्ट कंपनीसँ। ओहिके बाद अहाँके ए बी ग्रुपसँ अमित मिश्रा जी छथि। अमित मिश्रा जीके विरार नाला सुपारा मुम्बईमे हुनकर रियल एस्टेटके हाउसिंग डेवलपमेंटके कंपनी छनि और एतऽ बहुत बढ़िआँ नीक कंस्ट्रक्शन सब चलि रहल छै और हिनकर दरभंगामे सेहो कोनो प्रोजेक्ट हाउसिंग फ्लैट सोसाइटीके खड़ा भऽ रहल छै। ओहिके बाद पैनोरमा ग्रुप छथि हमरा सब संगे संजीव मिश्रा जीके पूर्णियासँ। पूर्णियामे पैनोरमा ग्रुप एकटा लैंडमार्क चीज अछि, लोग हुनका जानै छनि ओतऽ बहुत। और पैनोरमा हाइट्स, पैनोरमा सिटी और ई होम्स, ई तीनटा हुनकर बहुत महत्वाकांक्षी प्रोजेक्ट ओहिठाम अखन चलि रहल छनि सक्सेसफुली। खास कऽ ई होम्स तऽ एगो बहुत ही अद्भुत वर्ल्ड क्रिएट केलथि हन ओतऽ। तऽ अपन शहरमे अपन क्षेत्रमे अहाँ नीक इन्वेस्टमेंट कऽ कऽ नीक घर लेबऽ चाहै छी तऽ ओतऽ निश्चित रूपसँ अहाँ सब पैनोरमा ग्रुपके ट्राई कऽ सकै छी, हुनकासँ सम्पर्क कऽ सकै छी। एहिके अलावा ई सॉन्ग वीडियो लए, ई सॉन्ग वीडियो लए स्पेशली हमरा सबके प्रायोजक मे एलथि हमरा सबके लक्सी फाइनलाइजर कऽ कऽ कंपनी छथि, गोविंद रॉय जी रोसड़ा समस्तीपुर के छथि, ई दिल्लीसँ ऑपरेट करै छथि। हुनकर Luxy finaliser company taxation consultancy and company के creation, formation, chartered accountancy, fine जते फाइनेंशियल असिस्टेंसी सर्विसेज छै सबटा अहाँके प्रोवाइड करवाबै छथि। प्लस हिनकर लक्सी स्टार इंडिया कऽ कंपनी सेहो छनि जे सेलिब्रिटी ब्रांड एंडोर्समेंट लेल अहाँ सबके व्यवसाय के लेल सेलिब्रिटी उपलब्ध कराबै छथि। यदि अहाँके कोनो उद्घाटन या ओपनिंग या कोनो इवेंट में कोनो सेलिब्रिटी के, टेलीविजन सेलिब्रिटी या बॉलीवुड सेलिब्रिटी के बजाबै के यऽ, हुनका आमंत्रित करे के यऽ, तऽ हुनकासँ अहाँ कंसल्ट करू या अपन कोनो शुभकामना या कोनो गिफ्ट अहाँ कोनो सेलिब्रिटी से चाहि रहल छी, हुनकर आवाजमे मैसेज प्राप्त करऽ चाहै छी सेलिब्रिटीज के तरफसँ, तऽ अहाँ लक्सी स्टार कंपनी जे छनि हिनकर गोविंद रॉय जी के, हुनकासँ सम्पर्क करू। हुनको सम्पर्क नंबर अहाँ सबके यूट्यूब के डिस्क्रिप्शन में भेटत, यूट्यूब में जे परसू रिलीज होयवला अछि। ई हमर सबके स्पेशली सॉन्ग के प्रायोजित केलथि हँ, एहि लए बहुत बहुत धन्यवाद अपन सब स्पॉन्सर्स और सहयोगी सबके। सही बात, विद्यापति विद्यापति समारोह में प्रमोशन नहि हेतै तहन तऽ प्रमोशन हेबे नहि करतै। सही बात छै। दिल्ली के यमुना कात में कयल जाय अखन बढ़िया रहतै। दिल्ली अखन हम गेल रहूं लेकिन हमरा तऽ भेल जे केओ पाग दुपट्टा पहिरेतथि, लेकिन हमरा सबके तऽ सही में विद्यापति बनि कऽ खुद घूमऽ पड़त हमरा, तहने जे छै से आब उगना बनि कऽ। दिल्ली में यमुना किनारे कयल जाय कि दरभंगा में दरभंगा टावर लग कयल जाय जे डूबि चुकल छै। हमरा अपने स्पूफ बनाबऽ पड़त। विद्यापति घूमि रहल छथि, उगना हुनकर भागि गेलनि, कतऽ चलि गेलथि, हमर नून रोटी देखऽ लए जायके है, आगमन उगना रहत। आ विद्यापति सेहो कहि रहल छथिन जे चल तहन हमहूँ देखने हे आबै छी। एहि तरहसँ किछु बनबऽ पड़त तखन जाकऽ जे छै से ई चीज। खैर प्रमोशन के जे भी छै स्ट्रेटजी अखन अब फिलहाल तऽ जे हमसब कऽ पाबि रहल छियै ऑनलाइन, कियाकि व्यक्तिगत रूपसँ हमर सबके प्लान रहै जे जहियासँ अनाउंस केलियै डेट डेली लाइव आबैके छै, कियाकि खुद हमसब लाइव आबि कऽ बहुत मोटिवेट कऽ सकै छियै से तऽ छै, लेकिन हमरा अपने फुर्सत नहि भेट रहल यऽ। हमरा डेली जे छै से 3टा स्टूडियो विजिट करनाइए करनाइ छै, साउंड, म्यूजिक, कलर तीनों घूमैत रहलहुँ, वीएफएक्स कतऽ की भऽ रहल छै सबटा चीज परफेक्शन के साथ अहाँ सब महाराष्ट्र लग के लेल प्रस्तुत भेल। दरभंगा से कोनो ट्रेन छै की? अरे पवन एक्सप्रेस, पवन एक्सप्रेस छै। पवन एक्सप्रेस वन में एंड ओनली। पवन एक्सप्रेस में जतेक यात्री छनि सबके हैंड टू हैंड किछु पैम्पलेट्स बंटवा देल जाय, हमरा बुझाइए एकटा ई ओ सब पता पब्लिसिटी चलथिन भऽ ओहि पर सकैए। भुज्जा खा रहल। हाँ, ओहि पर भुजे खा लिअ, ओहिसँ नहि मतलब छै, ओहिसँ भुजे खा लिअ, ओहिसँ पान के पीक पोछि लिअ, ओकरा अहाँ हैंकी बना लिअ, टिश्यू पेपर बना लिअ, लेकिन अही मंगल परसू परसू जे मंगल छै भैया ओही मंगल के हेतै गीत। इंस्टा पर सेहो 2023 मेंशन केने छलखिन, 29 जुलाई 2023 न। 54,000 में मात्र 28 गोटे एतऽ देखा रहल छथि, 30 गोटे छथि, 2 आदमी और। सही में कहाँ छथिन सब्सक्राइबर सब? या तऽ कतौ ने कतौ टेक्निकली हमर सबके चैनल में फॉल्ट भऽ रहल छै जे हमसब नहि बुझि पाबि रहल छी या की प्रॉब्लम छै। खैर अखन एकरा एतऽ डिटेक्ट केनाइ सम्भव नहि छै। फिलहाल हमर सबके आइ रहै शेड्यूल में जे फेसबुक, यूट्यूब और आइ इंस्टाग्राम लाइव, इंस्टा पर तऽ बेसी बाजऽ पड़तै, यूट्यूब पर मे जे छै से जे हम बाजि रहल हम छी से सब राजनगर बाजि से रहल छी छी। सर, तऽ राजनगर में पूरा होर्डिंग लगा दियौ नून रोटी के। केओ गोटा प्रिंटिंग बिजनेस में छथि दरभंगा, मधुबनी या अपन क्षेत्र में और हमरा सबके होर्डिंग लगवा कऽ मदद कऽ सकै छथि तऽ से हम आह्वान करबनि जे अपन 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 जिला में एक जगह कोनो बिग होर्डिंग लगा दिअ। बहुत गोटे हेबे करतथि, एगो होर्डिंग लगाबे के और 10 दिन ओतऽ टांगे के जे भी कॉस्ट छै से अहाँ सब अपन सहयोग राशि मानि कऽ अगर हमरा सबके कऽ दिअ तऽ बहुत बड़का ई सपोर्ट भऽ जेतै ग्राउंड पब्लिसिटी के मामला में। हर जिला में अगर एक एकटा होर्डिंग लागि जाय। ई रविंद्र कुमार की कमेंट केलखिन है, ई कीवे का नोटिफिकेशन नहीं आले ह? ई लाइव के नोटिफिकेशन नहीं आले है से कहि रहल छथिन, काइव लिखा गेलै। मैथिली में आवे वाला फिल्म कोन छै? वाह, प्रकाश जी 20 रुपया चैट में सेंड केलथि, बहुत बहुत धन्यवाद प्रकाश जी। एकटा पोस्टर बनाइए विकास प्रमोशन के लिए जिसका होर्डिंग बन सके। जरूर ट्रैवलर जी भैया, हम सब एकटा पोस्टर बनबै छी होर्डिंग लए और ओकरा बहुत हाई रेजोल्यूशन में बना कऽ और देखियौ कतौ अगर लागि सकै। हमरा दरभंगा में सेहो बात भऽ रहल अछि। ओ होर्डिंग के मेन होर्डिंग प्रिंट तऽ पोस्टर तऽ प्रिंट भऽ जाइ छै, ओकर कॉस्ट टांगे के 10 दिन के रेंटल बहुत बहुत ज्यादा भऽ जाइ छै। हमरा लग एकटा आइडिया अछि प्रमोशन के, ट्रैवलर मैथिल अमित जी, बिल्कुल बिल्कुल एकदम मैसेज में शेयर करियो अमित जी, बहुत बहुत धन्यवाद। बेंगलोर में जे छलै तऽ। हाँ हाँ। चंदन चंदन कुमार भाईजी प्रणाम, अहाँ जोर लगा के सॉन्ग ऐड कऽ देलहुँ। हाँ चंदन, सॉन्ग तऽ ऐड कऽ देलियै हम सब। एहिसँ कनि जे छै से लगाव बढ़तै लोकके, ताहि लऽ कऽ, और कनि म्यूजिक भऽ जाइ छै लागि नहि तऽ। रहल छै हाँ लक्षण। लक्षण तऽ सएह जे छै। लक्षणे आब नहि ठीक छै ककरो। आब तऽ काल्हि भोर में रिलीज हेतै और ताहिके बाद परसू। हाँ परसू, हाँ और की हेतै साँझ होइत होइत पता नहि कते व्यूज हमरा सबके भेटतै, की हेतै हमरा सबके नहि आइडिया, लेकिन हमर सबके पूरा प्रयास भेलै जे गाना एकदम हिट होय वाला गाना बने। गाना के कनि मूड सैड छै बट ओकरा सैड रोमांटिक हाँ। सॉन्ग छै। और अहाँ सब ओकरा जते जते शेयर करबै ओहि पर मे हेतै, और वएह मल्टीप्लाई करे वाला जे कॉन्सेप्ट छै ओहि पर ओ हमरा सबसँ बेसी कारगर चीज बुझाइया, मल्टीप्लीकेशन। अहाँ अपना लिंक से 10 आदमी के फॉरवर्ड कऽ दियौ और ऊ फेर आगे 10, एहि तरह से जे क्विकली रिलीज होइते देरी 1000 शेयर। एहिके बाद यूट्यूब के कोनो टेक्निकल एल्गोरिथम नहि हेतै जे ओकरा चाहबो करतै जे एकरा रोकि ली तऽ नहि रोकि पेतै, ट्रेंडिंग भऽ जेतै। अगर क्विकली 1 घंटा 2 घंटा में 1000 शेयर यूट्यूब से भऽ गेलै, ओ ट्रेंड में आबि जेतै। अहाँके पता यऽ हमर माथा दर्द करैत रहैया, लेकिन अहाँ सबके खिलखिलाइत चेहरा देख कऽ माथा तऽ छोड़ू, अभी जा जा तक वेब सीरीज एतै नहि ताबे तक किछो नहि हेतै। प्राउड ऑफ यू, बहुत बहुत धन्यवाद। सॉन्ग वायरल हैत लिखा ली, बहुत बहुत धन्यवाद चंदन। देखियौ सॉन्ग के होइ छै कि नहि वायरल, अखन तऽ बस अब किछु देर और। मेंबरशिप के लेल की करऽ पड़तै प्रशांत झा? मेंबरशिप लेबै? मेंबरशिप ले लेल ज्वाइन, अहाँ ज्वाइन के ऑप्शन बटन छै, ओ ज्वाइन करियौ और अहाँके 4 गो ऑप्शन आबि जायत कॉस्टिंग के, अहाँ जे सहयोग हमरा सबके करऽ चाहै छी से सहयोग कऽ कऽ मेंबरशिप ज्वाइन भऽ जायत अहाँके। आब इंस्टो लाइव अछि, तऽ लेट भऽ जायत कनी देर और। 5 मिनट और, 5 मिनट के बाद हम सब एतौ से विदा लेब। आइ आइ के शेड्यूल बहुत टाइट शेड्यूल रहे, एहिमे फेसबुक, यूट्यूब और इंस्टा लाइव केनाइ हमरा सब लए एकटा चुनौती नहि रहै, भऽ लेकिन रहल छै, हिनका ज्वाइन नहि भऽ रहल छै। ज्वाइन केना ने अहाँके हैत किछु एक दू कतौ बेर मे किछु होइ छै, बहुत गोटे कतौ कतौ कहने- ग्लिचेज आबि जाइ छै। हाँ तऽ हाँ। ओकरा अहाँ कनि ट्राई करबै तऽ भऽ नहि जायत। एखन तऽ बाद मे सेहो कऽ सकै छी। प्राप्ति पैर काम कर सकै। और अलर बलर के वीडियो के इंतजार अहाँ सब सेहो करैत रहै छी। 40 रुपया प्रकाश जी पठेलथि। बहुत बहुत धन्यवाद। 40 20 60 सब गोटे शेयर करू, मेंबर बनू, सुपर चैट करू। सुपर चैट में अगर सब केओ सपोर्ट करथिन तहन तऽ और बढ़िया बात। प्रकाश जी, हमर सबके फेसबुक पर में स्टार नहि आबि रहल, स्टार के टारगेट रहै छै, ओ सर्टेन मे किछु और स्टार 300 स्टार भेट जेतै ने तहने ओ अकाउंट में क्रेडिट करत। ओ लटकल छै। तऽ आब जे फेसबुक नेक्स्ट लाइव आयब तऽ अहाँ सब स्टार कनि भेज कऽ ओकरा क्लियर करायब। तऽ नून रोटी मेंबरशिप लेके पड़तै की? जी, नून रोटी ला मेंबरशिप लेबऽ पड़तै। मेंबरशिप लेबऽ पड़त नून रोटी ला। ई चीज हम डिटेल में अलग से अपडेट करब अहाँ सबके। रिलीजिंग जहिया हेतै ने, 27-28 तारीख के हम अपडेट करब जे अहाँ सबके नून रोटी केना देखै लए भेटत एक्चुअली। लेकिन देखऽ लए तऽ भेटत। देखऽ लए भेटत और बेसी नहि, हमरा सबके नून रोटी के 1 लाख व्यू भऽ जाय, नून रोटी सफल भऽ जेतै। मात्र मात्र 1 लाख व्यू। मात्र तऽ हम एना कहि छै जेना हमर वीडियो के तऽ एक दिन में एना 50,000 व्यू फेका जाइ छै। 1 लाख व्यू पर नून रोटी सफल भऽ जेतै हर तरह से। म्यूजिक बहुत ओरिजिनल और बढ़िया है, ई कॉपी नहीं है। कॉपी नहि छै, कनि रिक्रिएट कयल गेलै, एगो फोक ट्यून छै ओकरो रिक्रिएट कयल गेलै, ओरिजिनलो बनायल गेलै, दुनू मिक्स कयल गेलै जे आइ काल्हि ट्रेंडिंग चलि रहल छै। वेब सीरीज का बजट कितना है? ई अनेरो के सवाल, वेब सीरीज का बजट कितना है? की करबै अहाँ जानि? आब तऽ बनि गेलै, आब बजट जानि कऽ हमसब तऽ सहयोग राशि मांगैत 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 एकदम थाकि गेलहुँ। किछु एहन हिडन सपोर्टर सब छथिन से सब आबि कऽ पूरा सम्हारि लेलखिन और कंप्लीट भेलै काम। प्रकाश जी एकदम सही नोट पर सही पेज पर छी, इएह दिशा में हमसब काज कऽ रहल छी और इएह होय वाला छै। अखन एकदम शांत रहै के छै। एके बार अनाउंस हेतै 27 26 27 तारीख फेर दू चारिटा गारि बात सुनबै, कनि ओहि ला प्रिपरेशन भऽ रहल छै। सुगंध कुमार मिश्रा जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, जे सहयोग हमरा सबके यहाँ कऽ सकी, आर्थिक सहयोग से करी। हमर सबके account number, UPI number comment box में पिन अछि, ओहि पर में अगर किछु सेंड कऽ सकी कऽ दियौ पूरा वेब सीरीज के, एहि पर में अहाँ हमरा सबके सेंड कऽ सकै छी। चलू तऽ आब ओकरा आइ हमसब जे छै से अहाँ सब इंस्टा पर हमरा सब साथे जुड़ि इंस्टा पर में जुड़ू। जे भी अखन इंस्टा पर हमर सबके बेसी फॉलोअर्स नहि छथि, बेसी फैन फॉलोइंग नहि छै, तऽ हमसब कनि इंस्टा के सेहो किक करै लए। कुमोद कुमार, ओकर गारंटी हमर सर 1 लाख हो जाएगा। अरे 1 लाख व्यू भऽ जाए तहन तऽ मेरा पार छै, नून रोटी ठीक छै। अगर अगर अहाँ एते गारंटी लै छी तऽ अखन जे ट्रेलर रिलीज भेलै डेट अनाउंसमेंट के, ओकर अहाँ 50,000 व्यू पहिने पहुंचाउ। ट्रेलर जे सेकंड ट्रेलर रिलीज भेल कनि ओकरा अहाँ सब तऽ फेर कनि पुश करियौ, तऽ जते आदमी देखने हो छी तैयो कतौ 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 शेयर कर। प्रकाश जी अहाँ से 25-30 टा शेयर अखन कऽ दियौ फटाफट। प्रकाश जी से रिक्वेस्ट छै जे कनि ट्विटर पर अहाँ पुश करबियौ, लोक सबके पुशअप करबियौ। हम जुड़ल छी इंस्टाग्राम से। चलू तहन ठीक छै, ओतऽ चलू आइ तऽ हम सब अब ई एंड करै छी लाइव के और इंस्टाग्राम पर जुड़े छी। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, अहाँ सब जुड़लहुँ 30 गो 35 गो व्यक्ति, बहुत बहुत हम सब आभारी छी। और अहाँ सब अखन जे सेकंड ट्रेलर छै कनि ओकरा सब गोटे एक एक बेर कतौ कतौ शेयर कऽ दियौ। 25-30 टा अगर अगर शेयर हेतै ने तऽ कनि ओहिमे जंप भेटतै ओकरा। ठीक छै, तऽ चलू धन्यवाद। 5-10 मिनट में इंस्टाग्राम पर भेटै छी अपना सब। धन्यवाद। माथ दर्द चालू भऽ गेलै।